तिला संक्रांति पबनी काल्हे है। आई हे, तू नहीं जाने से काल पबनी है, झूठो के अंठा रहे छा। आइए दीदी, काल्हे पबनी तो सब सामान आइले ने ने हेबै ना। देखी छो ने तोर भैंसुर हाय रे ऑफिस, हाय रे ऑफिस, कहाँ छी कुछ लैने से? अब तोर भैंसुर तो तब ना, तोर भैंसुर कहल को कि ओनी ऑफिस से अभी तो सब सामान लइए के अभी तो अती तब ना। देखी छो, देखी छो। हमर भैंसुर तो धनिक है, सस्ता महंगा लइए के एतै। हमर मर्दवा की करते नहीं करते, घर में फुटल कौड़ी न है। मालिक लग गेल है, पैसा के उपाय भले कि नहीं। काहे बनाया तूने माटी के पुतले? तोरा कई दिन कहै छौ भैंसे न बढ़िया न बढ़िया, माथा रहै छै लबी तबी छै। आदमी कोन काम से अबै छै? आइए कतऽ गेल रहियै पैसा खोज? कतऽ गेल रही पैसा खोजे कि काम पर गेल रहली? पैसा के उपाय नहीं भलै? तोरा तऽ कहले पैसा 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 दिया, मालिक आइले न रहली। कथी कहलकै? बिहान बतियबो। तऽ बिहान पबनिये है। बिहान पबनी है तऽ हम कथी करियो, कथी करियो कह? भैंसी बेच दी, बेच दी दोसर के, तैयो चोरा के बेच दी से कथी कह। ला अहाँ भैंसी बेचब? काल्हि जाब मालिक लग। तऽ उहे ने कहलकै काल्हि आबि बतियाए। कथी कहै छै ढौआ? तऽ 1 रुपैआ हमरा संगो में न हब खाइ ला हौ कथू आय है बुझा एक कथू खुदी उदी न तऽ है। सार सब जल्दी काम कर ना, एक एक घंटा के काम है, आई पबनियो है। ए पबनी आय। हाँ। ले ले आ जग जल्दी कर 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 काम, ले धर धर। आइ के दिन में पबनी के काम रहलो, तोरा सबके करे के जरूरी है। आय छुट्टी करवा ली तऽ आइ पैसा ना रहली से से अब पैसा न हो तऽ अभी एते जे ठिका लेलु से जल्दी करू आ तब चला यहाँ से। ई दुनू सार बैठ के चला। जल्दी जल्दी खत्म करा चलबै के। आ कहलियो हा मालिक न लियो भोरे से एको बेरी न आय ना लो एने आबत। काल्हि कहले रहो आइ तऽ काल्हि न ली राइतो तक न ना आली। हम लोग ना बैठल रहली, काम काम छोड़ल। कथी करबा काम? आइ के दिन में सबके घरे कामे होते है कि न? हाँ। से हमरो एगो जरूरी काम हो बुझला। कौन काम? हमरा मालिक से भेंट करे पड़त हो। तो जे आधा घंटा कैला चला वही के ढोआ मांगे छी। से बात न है बुझला, तू सब करबा तऽ कर न तऽ जेबा तऽ घरे जा, हम मालिक ले जाइ छी कनी हम जरूरी काम से बुझला। तो जा जा। घरे जाय पड़त आ तब आके होतै तऽ देखबी केना की। हम तो बिंग दै छी ताले। हाँ बिंग दहो ताले। जा जा ला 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 कठौती कठौती ले। आई हे कनिया, आ तऽ आब तऽ। कथी कहै छियै ये दीदी? आ तऽ आब न तऽ कथी कहियो छोटकी, हमरा घर वाला के तो एको अथी दिमाग नहीं करे ही, ऑफिस में काम एको अथी दिमाग नहीं। कथी ला एना बजै छियै? काल्हे तऽ भैया आनि देलक सब सामान पबनी। सब सामान तऽ आइने देलको, तिले बिसरि गेलो आनऽ के, तऽ गेलो अभी तिले आनऽ कि जाने गेली कखनो नहीं अतो नहीं अतो से। ऐ हे कनिया, आ तू सब सामान बना लेलहो? मर मर्दबा गेल है आनो, कनी देर में लऽ के एतै। कतऽ गेल हो? सामान आनऽ गेल है पबनी के। ए सामान आने। तू सने सुने से बना लेलहो? ना, हम ना करब। कैला? मर मर्दबा कथी भेल? के चलि अयली। ई पहिले तऽ आउ न। लू लू जल्दी बनाओ, हले लेट भऽ गेलै। ओते देर से कतऽ छलियै? कनि तिल रहलियै नहि भेटी छलै, कनि चौक बजाय पड़लियै रे। तिल नहि भेटी? पबनी के दिन तिल नहि भेटी? मारे भीड़ छलियै पबनियो के दिन, मायो के दिन में कते के बनावे वाला नहीं भेट जाए। लू कते लेलियै? लेलियै 2.5-3 किलो है। उठबो नहीं करे हो, बाप रे बाप। उठू ना, चलू। चलू ना, दुनू कोई मिलके बनबै छी। ला। चलू दुनू कोई मिला के बना लेब जल्दी से। गाना गाबै छी? कथी करै छी मोबाइल में? वीडियो देखै छी। वीडियो देखै छी? बहिनी है जाइ के ना है, बहिन गाम कोना जाबै? नहीं जाबे, बहिन के आबे पर। प्रणाम मालिक। कथी भेलौ रे? पबनी के दिन में केला है? मालिक कहलिए आइ पबनी के दिन होते सब खा ले ले, लाई सब होते सबके घरे बैठ गेल बुझली। हमरा की कहै छै? हमरा घरे कथू न बनलियै बुझ, तऽ हमरा ढौआ दे दीती तऽ हम जैती सामान सब कीन के लिए अयती, अभियो बना लेती हम। गाड़ी तोर तो महीनो ना लागल हो। 10-20 दिन पहले तो देली छलू ढोबा, 10 दिन अभी कमिए हो। केना दियौ तोरा ढोबा से कह? महीना लगतै त हम ककरो रखै छी देखै छी। महीना तऽ लागे जती, अही में काम करै छी तऽ महीना तऽ धीरे धीरे लगाइए देब हम। हमरा आइ ढौआ दे दू कम से कम। महीना हमरो अबै छी बाहर से तब ना देबो, महीना हमरा लगतै तब तोरा देबो ढौआ। 100 रुपया नहीं मालिक, हमरा संगे दया करू दे दू हमरा ढौआ। ढौआ नहीं हमरो ना आयल, हमरो सबके महीने से अबै छी ढौआ ना, केना दियौ? कोनो व्यवस्था करा दू मालकिनी, अहीं कहियौ ना। ओकरे कहू, हमरा नहीं कहू। जे जइबे की देखबै पबनी के दिन में किचिर किचिर करैले जेबे जो, महीना लगतौ तऽ ये। ठीक है मालिक। बड़ नीक लगे नहीं? बढ़िया लगे हब? गर्मे है, हाथ से पके हम। हम तो आदि से धो के बनैली है। कहाँ के माय सिखा देले होय? हटा ना, जाय ना दे। त हमर माय नहीं सिखाती, हम तो कथि कथि धइयो ना कहू। छोरा करता रहलिए गेले। देखिए ना। आइए कहाँ चलिए सामान? कथि चल रही सामान? कथि चल रही सामान? दीदी यार का तो बना लेल के लाई। बना लेल के तो बना लेल के कथि करियो? बना लेल के तो खाइ छी अपन के देसान के खाइ दे। ना मीठा हो ना मुरही हो ना चूड़ा हो ना तिल हो। छोड़ दे, कथि करबी? ऐसा जब उपाय न भेली कोनो चीज के तो पबनी यार छोड़ दे। तोरा आगुए में छी ना केकरा के मालिको ले गेल रहलियो न ढकिया बात कह के हमरा पठैलक। बोले के जी पबनी के दिन में सलाई ल ढौआ मांगे चल जाना तो उल्टा पुल्टा बात कहलक, त वो एनो से चल लेलियो। कथि कहै छै? ओते नहीं पिताऊ ना, भगवान देखै है ना। कथि भगवान देखते, कथि देखते भगवान? सब धिया पुता से ले बड़का तक सब लाई लेके घूमी छै, आ भगवान कथि देखते? आ छिपा ला ला जा ला ले के घुरू। ए मांगना घुरू। मांगने कला घूमो हम न छी आने के बेरी न भेली तब रह जबी आने, लेकिन मांग के न जबै कहीं, बुझले न जबी मांगे केकरो से देखली है तू। बौआ छे, बौआ भैया हो चल गेलियै। हां चलू ना भीतर। होते ठीक ला ई धला कथी है? ए भाईजी छी सनेसुया केनी छलिया सनेसो लेके। ए प्रणाम भाईजी, प्रणाम। हल्लू ना साइकिल लगाबे सिखा। हम त ले कहत के ना होइत अहाँ के। केन बात करै छी? अच्छा लाओ साइकिल हम लगा देबै, जाओ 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 साइकिल लगा दै छी भैया।